हाल चाल छै अपने सबके? आशा करै छी बहुत नीक, बहुत मस्त एंड बहुत स्वस्थ है। और भेनाइ बहुत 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 जरूरी छै, कियाकि अहाँ छियै तऽ सब किछु छै। हम अखन अहाँके देखाबऽ जा रहल छी। हमरा मोन भेल कि जे हम जतऽ छी अखन ओतऽ नहि बतायब कतऽ छियै, लेकिन ओतऽ के आसपास के चीज देखबऽ चाहै छी। गाँव में तऽ नहि छी, कियाकि हम बाहर छी, लेकिन गाँव एहन तऽ हरियाली जितना गाँव में रहै छै, हरियाली गाँव के जेहन वातावरण छै ओहन तऽ एतऽ किछु वातावरण नहि रहै छै। एतऽ छै बड़का बड़का बिल्डिंग देखू और लाइट देखू, ई देखू, ओ देखू, आ गाँव में छै एकदम मस्त, आ हा हा हा, हरियाली पर हरियाली रहै छै। गाँव के बात तऽ अलग छै, लेकिन हम अखन जतऽ छी ओतऽ के देखाबऽ चाह रहल छी कि आखिर केहन छै एतऽ के लोकेशन, केहन छै एतऽ के व्यू। ठीक छै, तऽ बनल रहू हमरा संगे, चलू देखाबै छी। बाहर में आबि देरी कैमरा के हाल बेहाल हो जाइ छै। देखै छियै कैमरा तऽ जेना लागै छै कि मतलब मुँह के तऽ की कहू, सत्यानाश कऽ दै छै। घर में तैयो ठीक ठाक चलै छै लाइट ताइट पर, बाहर एलाके बाद तऽ सत्यानाश कऽ दै छै। नहि देखियौ, इएह छै हमर पीछा के, मतलब जतऽ हम रहै छियै ओतऽ के व्यू। बड़का बड़का टावर छै एतऽ, हरियाली अहाँके दूरो दूर तक नजर नहि आयत। हरियाली के नाम पर की कहू, किछु नहि छै। ठीक छै, तऽ इएह सब छै। देखियौ बड़का बड़का खाली बिल्डिंग देखायत और किछो नहि देखाइ छै। तऽ इम्हरो इम्हर बिल्डिंग है, इम्हरो बिल्डिंग, इम्हरो बिल्डिंग आ इम्हर टावर, टावर छै, बुझलियै। एतऽ अहाँके खाली एगो ई देखाइत हैत बीच में, ई एकर नीचा छै अथी गाड़ी पार्किंग छै, की बुझलियै। ई जे ऊपर में अहाँके अथी देखा रहल ये, जेनाकि फील्ड टाइप पर एगो देखा रहल ये ई, तऽ एहिके ऊपर में फील्ड छै आ ओकर जे नीचा जे छै अथी छै, गाड़ी पार्किंग छै। ओहि देखै छियै ओ जे घर बनल छै, ओहि बाटे गाड़ी जाइ छै आ उम्हर जे देखाइए ओहि बाटे गाड़ी निकलै छै। हँ, तऽ बुझियौ ऊपर में हरियाली कनि मनि कऽ देने छै आ तर में बुझियौ घर छै ओहिके अंदर। लेकिन जेबै तऽ बड़ नीक लागत, कियाकि बड़ सुन्दर से बनेने छै। और इम्हरो देखियौ, इम्हरो खाली एकदम घरे घर, कतौ कतौ हरियाली अहाँके नहि भेटत यौ। लेकिन गाँव एहन सकून साला कतौ नहि छै, जे बात छै। इएह छै एतऽ के व्यू। एना बढ़िआँसँ तऽ नहि देखायल हैत, कियाकि हमर कैमरा मोबाइलेके कैमरासँ बनेलहुँ हेँ और हमरा पास एखन कैमरा तैमरा नहि छै, जे बात छै। देखै छियै एतऽ की जा रहल छै, एरोप्लेन, जेकि एतऽ भरि दिन उड़िते रहै छै। गाँवमे एगो आबि जाइ छै तऽ सब देखै लए देखऽ लागै छै ने, लेकिन एतऽ जे छै भरि दिन एतऽ उड़िते रहत, हर 10 मिनट पर एगो हो जाइत रहै छै। चलू आइके लेल तऽ भी अगला वीडियोमे कतहु ने कतहु के जरूर देखायब। कतहु जायब तऽ देखायब, कतहु किछु करब तऽ देखायब। बनल रहू हमरा संगे। तऽ चलू आइके लेल एतबी, अगला वीडियोमे मिलै छी अहाँ सबके संग, अहाँ सबके साथ, अहाँ सबके हाल चाल लैत। चलू बाय बाय और अपन ख्याल राखब। जय मिथिला, जय मैथिली।